प्रणाम, हम छी अहाँ सबके विकास झा और हमरा पेज पर अहाँ सबके स्वागत है। और आइ अहूँ सबके वीडियो बहुत नीक लागत और हमहूँ बहुत खुश छी जे मिथिले के नहि और बहुत अन्य भाषा में पूरा विश्व में अपन डंका बजा रहल छथि। और हम हिनकर परिचय बिल्कुल नहीं देबऽ चाहै छी, कारण हम परिचय दऽ के समय बर्बाद नहीं करऽ चाहब। हिनका से अहाँ सब भेंट कऽ लियौ, देख लियौ। जय जानकी, जय मिथिला, सब गोटे के प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद भैया जे एक तऽ पहली बार मुलाकात भऽ रहल छै, बट नहि लाग रहल छै कि first time it's a meeting, because of the music. I think संगीत एक तऽ चीज छै और एक अपन संस्कार और संस्कृति भाषा, तऽ जे बहुत समय से अहाँ तऽ खैर बहुत साल से प्रयास और एक बैक टू बैक अपन अहाँके एक जगह छै मिथिला में, बट हमरा बहुत नीक लागल जे प्रिया, हमरा की लागल अपना सबके पहिल भेंट है जे अहाँके अतेक नाम है। हम सब तऽ चलू अपन एकटा ग्रामीण स्तर पर छोट छिन स्तर पर काज कर रहल छी और अहाँ बहुत नीक, देखियौ जे सच्चाई छै। तऽ हमरा लागल प्रिया पहिल बेर भेटती, मने हमरा से बात करती कि नहीं करती, लेकिन अहाँ से कही जे प्रिया जी जखन हमरा काल्हि भेटली है और हिनकर फर्स्ट मने शब्द छलनि जे की हाल चाल छै भैया, ठीक छी, तऽ हमरा एतेक खुशी भेटल और हम अहाँके बहुत तखनो आशीर्वाद देलहुँ, अखनो आशीर्वाद दै छी। और प्रियाके जखन गाबैत देखै छियनि तऽ कतहु ने कतहु हम जे 18-19 साल पहिले शुरुआत केने रही, हमर सपना रहै जे जाहि तरहसँ प्रियाके स्टेज रहै छनि, जेहन हिनकर गायकी छनि, मैथिलीके कलाकार एहि स्तर पर पहुँचे और एना गाबे, तऽ कतहु ने कतहु प्रिया अहाँके देख कऽ हमरा अपन सपना साकार होइए। एकदम भैया, नहीं और हमरा मतलब एहना एक I think it's just a start, एकटा प्रयास छै हम और लेवल ऊपर और हमर सजौर नव कलाकार। Of course it's a start, it's been 5 years, but हमरा जहाँ अहाँके लागल कि आने वाला समय में ई चीज हेतै, एक विश्वास तो हमरो सेहो छै कि हमर जब नेक्स्ट जे सिंगर सब छै जे हमर से छोट एज में छै, उ और मिथिला के संगीत के एकटा स्टैंडर्ड लेवल पे, एकटा इंटरनेशनल लेवल पे। बिल्कुल, हमरो वएह प्रयास रहै छलै और वएह अहाँके जखन देखलहुँ तऽ हमरा भेल जे ई नीक भऽ रहल छै। अहाँ आइ अपने लेल टा नहि कऽ रहल छी, आबऽ वाला जे कलाकार छै ने, बहुत जरूरी ओकरो सबके एहन स्टेज भेटतै। बहुत बहुत। और अहाँ सुनै छी पेमेंटो बहुत ज्यादा लै छियै। अरे बाप रे, I think ई नीक बात छै। अहाँ अगर अपन वैल्यू नहि करब ना, ई बहुत इम्पोर्टेंट छै कि हर इंसान अपन ब्रांड के लेल मेहनत करे छै कि आज 5 छै तऽ कल 10 हेतै, कल 5 टका और हेतै, बड़ा हेतै। तऽ अहाँ के साथ साथ पूरा उ जगह के नाम अहाँ रिप्रेजेंट कर रहल छी। बिल्कुल बिल्कुल। तो it's good to see that if somebody will say that अरे ई तो मिथिला से छियै या हेना से छियै, बहुत चार्ज करै छी, तो it's good for us. नहि प्रिया, होइ की छै, एकटा मैथिली में शब्द छै, अहाँके कनि मैथिली बाजऽ में दिक्कत होइत रहैए। हाँ, नहीं नहीं, मतलब हम बाजै छी अभी, बट हम और प्रयास कर रहल छी। अहाँ मुंबई में पलल बढ़ल छी तऽ एकटा बीच बीच में कनि कनि इंग्लिश बाज जाइ छी, बट हम सीख रहल छी मैथिली। मैथिली में शब्द छै देखाउस। देखाउस, हाँ, ऑफ कोर्स। तऽ जेना हमर सबके सीनियर छलखिन तऽ हुनकर हमसब देखाउस के लिए तऽ भेलै कि मैथिली के जखन शुरुआत भेलै तऽ बेसी गीत पैरोडिये में भेलै। जेना ज्ञानेश्वर दुबे जी के, ज्ञानेश्वर दुबे जी के टनाटन घंटी बाजे दमादम मस्त कलंदर, या कोबर घर गेलहुँ पिबते पिबते, या एक मिसिया जे मुस्किया देलिए। तऽ हमसब, हमरा सब पर आरोप लगैया जे अरे विकास जी सब खाली पैरोडी गबै छथिन, हालांकि हमर कोशिश रहैया जे नया चीज किछु करी, जतेक हमरा योग्यता है तऽ हम करैत हम ज्ञानेश्वर दुबे जी के साथ भी हम काम, मतलब हुनकर लेल गायल छै, बहुत सुंदर, मतलब one of the legend of Mithila छथिन, लेकिन और हुनकर ओरिजिनल सेहो छै, बट वही छै कि ज्यादा नहि नहि, हम कोनो एकटा हुनका पर नहि कर रहल छी। क्वांटिटी ऑफ वर्क is parody. अब अहाँ जे कर रहल छी, आब जे नया पीढ़ी अहाँ के देखाउस करते जी जी तो कहते नहीं, आइ आइ मिथिला नगरिया वाला जे गीत है अहाँ के, आइ मिथिला नगरिया निहाल सखिया, बहुत लोग गाबै छलखिन। जी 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 और अहाँ से पहले बहुत लोग गेलखिन, एकदम, एकदम, लेकिन पहचान जे छै अहाँ से भेटलै। तऽ अहाँ से गप करऽ के तऽ हमरा ततेक मोन होइया, लेकिन अखन ऑर्गेनाइजर के कॉल आबि रहल छनि, हमरा सबके कार्यक्रम में सेहो जेबाक छै। Just a one suggestion to all the audience हमर तरफ से, जे सब पूछे छै कि जहाँ पैरोडी के अहाँ बात करलहुँ, हमरा लागे छै कि अपन तरफ के जे संगीत छै ओ कोना एना रिचुअल नहि छै जे ओकर गीत नहि हेतै। हर एक मोमेंट के, हर एक इमोशंस के मिथिला में गीत छै। तऽ की जरूरत अछि कि मतलब बॉलीवुड के जे गीत आबि रहल छै या किछु भोजपुरी के गीत छै या किछु बाहर के गीत छै तऽ फटाक से फट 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 मैथिलीकरण कऽ के और बस रिलीज कऽ दियौ। जखन कि प्रिया, हम अपन बहुत स्टेज से सेहो ई बात कहै छियै, जी, जी, भोजपुरी के बहुत रास गीत जी जी जेना कमरिया करे जी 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 हमने जेबै कोबर घर। सब अपन तरफ का आ देखियौ ने folk अछि। लुलिया मांगे ली लुलिया, सुपरहिट पवन सिंह के गीत। जी जी। ओ देखू रसे रसे दुल्हा। अते तक नहि, अहाँ महेंद्र कपूर जे एकटा लेजेंड सिंगर छथि, जी जी, हुनकर गीत तेरे प्यार का आसरा चाहता अपन हूँ, विद्यापति जी। पिया मोर बालक। हाँ, बड तऽ सुख मन कहबाक सार। मतलब ई जे अपन सबके जे लोक संगीत अतेक समृद्ध छै, बहुत समृद्ध आ छै। देखियौ प्रिय एक्सपेरिमेंट कर रहल छै, जतेक फोक संग एक्सपेरिमेंट केलखिन हैं, चाहे अहाँके भोजपुरियो गीत अइ, बिल्कुल बिल्कुल, हम अखन फोक जे अहाँ का महारानी में ओ गेलियै। हाँ हाँ, हमार भैया पहनमा राघव के फोक धुन छै, छै, फोक छै। प्रॉपर पहनमा राघव और छै। हमहूँ सब जे हमहूँ पहिले देखै छलियै जे नहि भोजपुरी के कॉपी केलासँ लोक जल्दी सुनै छै, लेकिन हम एहि बीच में जेना कारी कारी केस अहाँके लागे बदरिया, जी, जी, साँझ के जी। धुन छै। जी जी। एकटा हमर गीत हिट भेलै गुलाबी तोहर गाल गोरिया, हाँ, हाँ, हाँ। विद्यापति बिल्कुल के धुन बिल्कुल छलै। धुन छलै। तऽ प्रिया के कहबाक मतलब इएह छनि जे अपन जे संगीत अइ, लोक संगीत, ओ बहुत समृद्ध अइ, तऽ जते आबऽ वाला पीढ़ी छी जे कऽ रहल छी उ चीज में एक्सपेरिमेंट करू जी। अपन किछु आइडिया के साथ। हम जे के छै कि हुक लऽ के लिरिक्स बदल दै छी, किछु एडिशनल कॉम्पोजिशन लऽ कऽ मिक्स कऽ के, तऽ ई अपन तरफ के एकटा चीज की कतेक वेराइटी छै अपन मैथिली म्यूजिक में दुनिया के भेट, मतलब सुनबा के लेल हुनका सबके भेटत। और साथ ब साथ अपन किछु ओरिजिनल भी रिलीज करू, व्यूज के चिंता नहि करू। हम कभी भी व्यूज के नहि, चिंता हमहूँ नहीं नहि करै। करै छी, हमहूँ नहि हमर कोनो गीत अहाँ नहि देखबै कि एक फर्स्ट टाइम में रिलीज करै छै और एकदम धर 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 जे छै एकदम 10 million 20 million. It takes time, but हमरा मालूम छै कि it's a classic work. आज से 5 साल के बाद, 10 साल के बाद जनता सब कहते कि ई एकटा one of the classical work of Mithila और में प्रिया, हम छै। बहुत बेर कहलियै अपना हर इंटरव्यू में, जी। लाइव में, जी। जे मिथिला के जे श्रोता छथिन ने, ओ बहुत पारखी श्रोता बहुत छथिन। बहुत पारखी, very ओ niche हीरा के audience। अब देखियौ, प्रिया मल्लिक अते दिन से हिंदी में काज करै छलखिन। जी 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 जी। और प्रिया मल्लिक एहन बहुत रास लोग काज कर रहल छथिन, लेकिन मैथिल श्रोता देखलकै नहि हीरा छै, एकरा उठा लेबक छै। तऽ अगर अहाँमे काबिलियत अइ, अहाँ नीक काज कर रहल छी, तऽ निश्चित रूप से अहाँके मैथिली में नाम हेबे टा करत। बिल्कुल। उदाहरण हम छी, प्रिया के तऽ खैर बहुत सपोर्ट छलनि, हमरा तऽ गीत गाबै लए मारि लागै छलै पप्पा से। बाप रे तऽ बाप। जखन हम कऽ सकै छी तऽ अहूँ सब कऽ सकै छी। बिल्कुल। प्रिया, हमरा बहुत नीक लागल। सेम भैया, बहुत हम बहुत धन्यवाद अहाँ। हालांकि सुनै छलहुँ जे अहाँके व्यवहार बहुत नीक अइ, लेकिन हमर जे एते दिन से अनुभव छलै और कलाकार सबके लऽ कऽ, खास कऽ कऽ मुम्बइया कलाकार के लऽ हाँ, कऽ, होइ छै, एकटा नीक अनुभव नहि परसेप्शन छलै। भऽ जाइ छै। लेकिन सच कही, हिनका सब भेंट कऽ कऽ हमरा एतेक नीक लागल, और खास कऽ हिनकर ओ पहिल शब्द भैया केहन छी, हमरा बहुत नीक लागल। तऽ प्रिया के जतेक लोग देख रहल छनि, हिनका खूब आशीर्वाद दियौन, हमहूँ आशीर्वाद दै छियनि। हिनकर जे नेक्स्ट प्रोजेक्ट छनि, एकटा अहाँके फिल्म कोनो लऽ कऽ आबि रहल छी अहाँ। जी जी जी, शुभे हो शुभे। शुभे हो शुभे या कोनो हिनकर गीत आबनि तऽ हिनका मने लोक नहि कहै छै जे हमरो औरदा लऽ कऽ जीबै, तऽ हमरो वाला व्यू हिनके दिअ, कियाकि हमरा हिनकर गीत बहुत नीक लागैया। बड प्यार। प्रिया, अपना सबके समय भऽ रहल अइ, एकदम। प्रोग्राम में जब चलै छी अब। बहुत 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 धन्यवाद बहुत हमरा धन्यवाद। प्रोग्राम के। जय मिथिला, जय मैथिली। Thank you.